कनि प्यारो मोहब्बत के बात क्या कर प्यारे मोहब्बत के लिए कि एते बड़का चीज अटक गेलै। अटक गेलै। तोर बच्चा हमरा पेट में छी। पापा बेटी छ कुमार ताई घर सुतला निचिंतयो, एतनी बचन जाबे सुनलन पापा। माय, हम अबै छियै। कतऽसँ आबै छी? केना अबै छी टोलमे से? जब देखू तब ई छौड़ी के लगै छै जेनाकि जे बिरखी लागल रहै छै। तोरा अपना माथा नहि काम करै छौ? आँय? की माथा नहि काज करै छै? हमरा सुखलैया काकी, हमरा तते जे छै से काल्हि खुना ओ चौरी गेलहुँ लऽ कऽ कसर गोबर लऽ कऽ फेकै लए, ततेक हमरा बेज्जत केलक जे आइए ललमुनिया ओकाइत नहि यऽ जे छै से अहाँके बेटी जतऽ ततऽ हम देखै छी जे भेल बुलैया, केकरासँ बात करैत रहैया, ओन्ने करैया, एना एना जे करत अगर कुछो हैत तऽ गाँवसँ निकालि देत, से हमरा कहै अरे तऽ छलै। तोर पुतोह छियौ कि घरमे घुसल रहियै? हमर माथ दुखाय लगैया, हमरा माथ पर जाबे गैस चढ़ि जाइया। घर गैस चढ़ै छौ, दबाइ देबौ, ठीक होइ छै। जा नानटा रही ता घूमै छली, आब भऽ गेलै जुआन जहान, समाजके नजरमे छी, तऽ ताहि दुआरे अखन आब नहि। आब कहलियौ की की देखै छी मौसी फोन पर फोन करै छै, रिश्ता सबटा पक्का भऽ गेल छै। ए तोरा तऽ एतबे रहै छौ। फेर देखी मौसी लगेल कोन एतेक सुन्दर जे छै से लग ओहिठाम बियाह हेतौ, ओहिठाम मौसीके घर छै। जेना ई कहै छै कि जे माय से बढ़ि कऽ मौसी होइ छै, देखरेख सब चीज करतै। तऽ हम कहलियै गे दीदी करा दही, तऽ कहलकै हँ ठीक छै। तऽ ताहि दुआरे आब सब बात भऽ गेलै ने। तू कतहु नहि जो, काल्हिके डेटमे किछो भऽ जेतै तऽ सुनि जेतै कुटुम्ब, रिश्ता छूटि जेतै। माय कम बाज ने गे, एते प्रवचन दिअ के कोन जरूरी रहै छै? अखन हम बियाह शादी नहि करब। आ बियाह शादी लड़की छियै तऽ बियाह शादी तऽ हेबे कर। भऽ सकै छै कि तू जे लड़का देखै छी ताहिसँ सुन्दर हमरा भेट जाय। मने तू या अपना होता ओ तो आब तऽ अपना अपना मन से करबी? से कहाँ कहै तऽ? छियै, से कहाँ कहै छियै। साल दू साल तू रुक अपना जिंदगी के अपना फैसला लिअ लगली। कनि दिन रुक जो ना मे। केने दिन नहि रुकबै, भऽ गेलै, ज्यादा दिन नहि छै। ई महीना खतम हेतौ आ तकर बाद बैसाख खतम हेतौ, जेठेमे बियाह छै। भक, एक तऽ हम गची बुलऽ जाइ छी जे कनि माथ हमर शान्त होय। हँ, घरमे घुसल घुसल बुझाइयो माथ पर गर्मी चढ़ि गेल, आ तो प्रवचन दऽ के हमरा आओर रहि जाइ छै चुपचाप हाई घर वोल्टेज में। जो तरकारी काट दो, आलू छौ बैगन छौ, जल्दी काट। हम अबै छी टोल में से, रुक। गै! तऽ हम की करबै? हमर बहिन कहलकै जे बियाहके एते सुन्दर लड़का छै आ छौरी जेना तेना बोलै छै, आ कोइ कुटुम्ब जे कहि देतै जे ई अङ्गने अङ्गने घुमली वाली भेल छै, तऽ हमरा ओहन नीक जे छै से रिश्ता टूटि जायत, हमरा बहिन आरके से मान मर्यादा चलि जायत। बात नहि मानै छै, आइ अयतै तऽ टांग तोड़ि देबै छौड़ियाके, बाते नहि समझै छै। कते देर से इंतजार कऽ रहल छी, पता नहि केओ देख देख लेतै इम्हर जे छै, फेर अखने जे छै फँसि वसि जेबै। कखन फोन केलियै लेकिन अखन तक नहि एलियै। एते लेट कहाँ करै छी? हमर माय तऽ की कहियै, मतलब घर से निकलै छी ताँय ताँय करऽ लगै छै। तोहर माय तऽ बिल्ली जकाँ रास्ता काटैत रहै छै। आँय? आब चले, कोनो बात नहि। कैला एते अर्जेंट कैला बियाह भेलै? कहली कि हमर माय ने अब बियाह शादी के बात कर रहल छी। बात की कर रहल छी, हमर मौसी फाइनलो कऽ देली। से हमहूँ सुनलहुँ बुझले, लेकिन मायके कही ने जे छै अखन नहि बियाह करऽके लेल। आँय? तोरा बुझाइ छै हम नहि कहने होबै? हँ, कहि कहि के तऽ हम थाकि गेल। आब ओ सब किछु नहि हम जनै छी। तू हमरा के बाहर चल, कतहु चल, आ न तऽ ढीठे तू गाँवमे बियाह कऽ के अपना घरमे राख। बाहर कतऽ लऽ कऽ जेबै? कियाकि हम तोरा बिना नहि जी सकै छी, हमर माय हमरा तोरा बियाह बिना करा हमहूँ दे। नहि जी सकै छी। देखी, तोरा बिना हमहूँ नहि जी सकै छी, लेकिन बात तऽ कनि हमरो समझही। की आँय? समझिए? सीधे बियाह कऽ लेबै, कतऽ रहबै हम? आँय? माय बाप हमर मानतै नहि, बुझले? आ परदेशो यदि जेबै तऽ दूटा रुपैयो होबक चाही ने, आँय? अब के रखतै लेट परदेशमे? भऽ जेतै, हमर माय जबरदस्ती बियाह कऽ देतै तऽ हम की करब? अखन तऽ छए महीना भेलै प्यार के, किछु दिन जे छै बुझा एनाहिते माँके कही जे छै अखन बियाह नहि करबो, अखन नहि बियाह करबो, कनि एनाहिते जे छै धीरे धीरे होइत रहतै, फेर बादमे बियाह कऽ लेबै। ले ठीक। गे, 1 जनवरी के बियाह पक्का तोरा से कऽ लेबै। बस 1 जनवरी के तोरा से बियाह हम पक्का कऽ तब तक हम कहुना कऽ के टालै छी। लेबै। हमरा पर विश्वास कर, बुझले? हम तोरा विश्वास बिना नहि रहि हम सकै छी। जान जान से बढ़ के तोरा पर विश्वास करै छी, भगवान से बढ़ के करै छी तऽ तोरा बस पर विश्वास। हमरा तोरा पर विश्वास छै तहन भऽ गेल। हम जानै छी तू हमरा धोखा नहि दऽ सकै छी। तोहर पप्पो औगताइत रहै छौ की? माय हमर उसकबैत रहै छै। हँ, तोहर माये जड़ि छौ, बुझले? अरे तोहर पप्पा गाँव में सबके कहैत रहै छै, नीक हमरा लड़का देखाबू ने, नीक लड़का देखाबू ने। कोनो हमरा कखनो कखनो होइत हम रहै। मायके कहलियै कि गे माय, हम अपना पसन्देसँ करबो बियाह, तऽ माय हमर जे छै फायर भऽ गेलै एकदम, जे छै गुस्सा भऽ गेलै, बुझले? तोरो आ गार्जियन बाबू नहि मानै छौ? आँय? तोरो गार्जियन नहि, कहै छै जे छै हम अपना पसन्दसँ करबो, बुझै छी ने? काल खराब छै बुझले आँय? तऽ समझे तें नहि दुआरे कहि आबैए रहल हम छी की करू। देख दुनिया एम्हर से उम्हर हो जाए लेकिन तू हमरा धोखा नहीं दिए। आगे हम केना धोखा दऽ देबौ तू हमरा धोखा नहि दिहे आइ काल्हि लड़की जे छै ओनाहिते जे छै दिल जे छै तोड़ि दै छै लड़का सब हमरा तरफ से बेफिक्र रह, लेकिन आब कहले है तऽ हम कनि दिन इंतजार करै छी की। हँ तऽ ठीक छै तऽ तू जो जल्दी बुझले किएकि तोर माय जे छौ ने ओनाहिते जे छौ कोनो कहि देतै तऽ पता नहि गाँवके लोक केहन छै झूठ सच रहै छै ओकरा जोड़ जोड़ के कहै। ठीक छै ठीक छै तू जो जिम्हरे चला तिम्हरे चल। ठीक छै। बाप रे खेती देख लेबै चलिए गे कतऽ जाइ छी रे? इधर हाँ? गेल छलियै एकटा काज छलियै। तऽ इधर तऽ तोहर खेतियो नहि है तऽ इधर कहाँ से जाइ छी? मायके खोजऽ गेल छलियै। माँ तऽ माय कहाँ और होतो कि इधर खेती कऽ न ओ बतियाइत बतियाइत गाँव वाली काकी सबके संगे ने अच्छा ओकर का खेत नहि छै। अच्छा नेंगरा काका हाँ, के जे खेरी घरवाली। वाला हाँ उमर चलि जाइ छै कह ने। अथी कहियो तोरा हम चलि जाइ छी जे डेली जे तोरा देखै छियै खेतीमे आबै तऽ की करै छी तू गे हँ तो ना खेत हो ना दुआर हो खाली डेली एक दिन हो गेलै। की कहऽ की चाहै छै तू? हम्म? कहऽ की चाहै छै? हम तोरा कहती हम नहि बुझै छियै तू कैला आबै छी हँ? की बुझै छी पछी तऽ की बुझै छै? समय औतौ तऽ कहबे करबो। ए समय औतौ तऽ हाँ। झटहा नहि फेकल कर। तू हमरा सिखाबै छी ना हमरा सिखाबै अरे छी। की बुझै छै से कह ने गे की बुझै समय छै? औतौ तऽ कहबो। हम गाँव के बेटी छी तऽ घूमऽ बुलऽ नहि जइयै कतौ। हाँ केकर बेटी आबै हाँ? चौर चाचर में ककर इधर बेटी आबै? हाँ बहुत हो गेलै रोड पर जा सकलै हाँ। माने गाछी वृक्ष में जेबी। इएह गीत के आँख जकाँ देखैत रहै छी कोन छौड़ी केम्हर गेलै कोन छौड़ा केम्हर गेलै। हाँ तऽ हमर काम में हम रहै हमर छियै काम है गाछ ये। पर। हाँ गाँव के चौकीदार छै ने तो इएह सब देखैत रहै हाँ छै। तऽ वही देखे छी कि कोन कोन छौड़ी गलत आबे नहीं कोन- सोच सकै छै हमरा बारे में से कहि दै छी हाँ। फुचका बुझले। जे माय के तू गुल खिलाबै छी ना बुझै छियौ। ओ गुल खिलाबै छी तोहे देखै हाँ, छै गुल जे- खिलाबै छी। हाँ नहि कहै छी उ तऽ बाद में पता चलतौ ना। है कथी बाद में पता चलतौ? कथी हमरा पूरा चीज मालूम हो गेल की बाद में पता तोर चलतै? रामायण खिस्सा पूरा है मालूम हो। की मालूम छौ बात तऽ बाद में क्या तोरा तोरा क्या बोलो बाज ने। माने झगड़ा करे ले हाँ? ए, झटहा फेकै छै। झगड़ा एना ना रास्ता है रास्ता पर हमरा बिला जकाँ रास्ता काटल कसे कहि दै छी। हाँ तो टोकबो तू कथी कहली टोकबो। तोर के छियौ रे तोर के छियौ भागा रे तऽ बारने से मारबो। कतऽ जाइ छै नहि जाइ छै ई हमर के छै तोहर बाप छै कि भाय छै? हाँ तऽ जहिया जब टाइम होतो तब पता चल जेतो ना। हाँ तू जेते- मतबा रहा बनै हाँ। बड़का पगड़ी वाला तोरा बाबा बाद में पता चलतो। बहिन फोन पर फोन करै छै गे ललमुनिया गे सबटा सामान आर सब अथी कर ले आ कक्को के सबके पसंद यऽ। ये काकी आब जहन बेटी अखन मना कऽ रहल ये तऽ काल्हि भने जे छै छोड़ि देतै लड़का के तब फेर दिक्कत भऽ जायत ने तऽ मना करैया तऽ अखन कनी देर इंतजारे करू ने। बुझियौ, बुझियौ। हम यदि कहबै तऽ अखन हमरे पर फेर गुस्सा करऽ लगतै। नहि बौआ नहि अहाँ जे छै से ओहिना देखलियै लोचनाके बेटी नहि बियाह करै छलै आ अहाँके बोला कऽ लऽ गेलै अहाँ जे समझेलियै आब की मंत्र देलियै ये केना नहि ओकर बेटी के ओकर बात बेटी अलग छै रखियौ। अहाँ बेटी के बात अलग छै बुझलियै। अहाँके बेटी कनी जे छै ने बदमाश जकाँ ये बुझलियै। तें कहलहुँ सबके बौआ। बात नहि बुझैत रहै। देखियौ बेटी हमर बेटी तऽ 10 के होइ छै समाजके बेटी होइ छै। अहूँके जे छै से बहिने भतीजी लागत अहाँके जे समझा देबै समझा देबै ठीक छै, बौआ। ठीक छै काकी जाउ। ठीक छै केना कऽ समझा बुझा कऽ बियाह भऽ जाय। बुढ़िया रे बहिन अहाँके लागत फलाना लागत एकरा तऽ पते नहि छै जकरा बेटीसँ हम जे छै प्रेम करै छी। हैं? हमरा बुझाइए जेनाकि मामला गड़बड़ भऽ गेलै ओकरा तऽ बताबऽ पड़तै। मायो नहि छी जाइ छी कहि दै छी। केना तोरा जे छै से बिलाइ नहाय छरपान लगबैत रहै छी गे? हँ माय हम कनि अबै छी। माने तोरा जे घरमे जी नहि अटकै छौ अखन खानाके टाइम छै तू खाना खा ले की तोरा कतऽ जी काटि कऽ गाड़ि देलकौ कोनो मौगी मुनसा तोरा ततै दौड़ै छै एहन खन किछो ओन्ने नहि। दौड़ै छै। एहन किछो नहि छै ये खाना बनेली है ना जे हमरा नीक रहे करैलाके तरकारी हमरा गोटेमे नहि करै छै। करैलाके नहि खाइ छै कहियो कहियो जे छै से करैलाके तोरा जे छै कतेक नीक लगैत रहै छलौ कहीं हरदम जे कतौ पेठिया पर जाइए गे माय गे केदी करैला नहि है ओकर तरकारी रे भुजिया रे भरुआ रे तोरा नीक लगौ आइ तोरा जे छै से तीत लागि गेलो। जी अखन हमर तबियत कनि ठीक नहि लगै छै ने तऽ नहि कहै छियौ। गे धोछिया तऽ नहि नीक लगै छै तऽ कहलियौ तऽ जे चल जे डॉक्टर लगन उ नकसुरका कते नीक जे छै से ओहि बेर गेली रहए तऽ एकेटा गोटी देलकै रहए ठीक भऽ गेलै एहि बेर तोरा की भऽ गेलौ? जे अपने भऽ जेतै ठीक ओहनो कोनो हमरा जाड़ बोखार नहि लागै छै। हम कनिए देरमे आबै छियौ। केने चल चल दुनू माय बेटी जल्दी आब खाना खाइ छी। हमरा भूखे नहि हमरा मोन नहि होइए खाइके तू खो आइ ना। छौरी के कारण रौतका खाना भिनसर फेकाइए भिनसुरका खाना रातिमे हाँ तऽ फेकाइए। हम हमर हिस्सा सीधा लगेबे नहि करतौ जहिया से कहबू तहिया से लगाबऽ लगिए हमरा खाइके मोने नहि होइत रहैए अखन। अच्छा ई पहिले बता आखिर बात की छै किया नहि तोरा नीक लगै छौ? कोनो बात बेटी के जे छै से दिल के बात माय नहि बुझतै आ माय के दिल के बात बेटी नहि बुझतै तऽ तो केना शक करै छै हमरा पर। आब नहि खा रहल छी तऽ शक तऽ करबे करबो ने। आँय? खाना नहि नान टा खाबै से तऽ हमर माय पोसलियौ। शक करतै हमरा पर के पागलो तागलो जे छै तो। पुतहु नहि छौ। हँ, पुतहु नहि ने छी जे हम ओकर तरी घट नहि बुझलियै। बेटी छियौ ने। आँय, तऽ तोरा तऽ माल सब बुझै छौ जे कथी नीक लगौ कथी नहि नीक लगौ आ खाइ नहि, तऽ ताहि दुआरे जएह तोरा नीक लगै छौ सएह हम खाना बनेबै। बोरा सीम सब तू कहैत रहै छी, बैगन तैगन हमरा नहि नीक लगैए बच्चेसँ, तऽ हम आनै छियै। कोनो बात नहि, हम अबै छी। काल्हि खुना राजमाके सब्जी बनेलहुँ, ओहो लोहिया भरि फेकैले। कुछो खा रहल छी तू? राति कहली जे पनीर खेबै तऽ पनीर आनलियै, ओहो तोरा अथी भऽ गेलौ। ठीक छै, अबै छी, कनिए देरमे अबै छी। तू खो जो, अबै छी। गै छोरी, बाते नहि मानै छै किया? आइ काल्हिमे एते बतकट भऽ गेलै, हमरा तऽ किछु नहि फुराइ दैए। विक्रम। हँ, बुझल। हड़बड़ायले जाइ छी किया? अरे, कोनो काम यऽ, ताहि दुआरे जा रहल छी। कोन काम है, बता नहि सकला? ए, आ सब बात बात बतेनाइ जरूरी छै कि रे? हैं, हगियो सेहो बतेबियो, मुतियो सेहो बतेबियो। कहै छी कि हगे लेल बताबै छलै। अरे, कोई जरूरी काम है तऽ बता दे ना। अरे, हमरा काम यऽ। जा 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 जा। अरे बाप, एना कऽ के फोन कऽ देने छलियै कि पहिने से ओतऽ रहियै तऽ जरूरी बात करबाक यऽ। कतऽ रहि गेलै से नहि जान। कहीं ओकरा आबऽ से पहिले कोई गौआ हमरा देख नहीं, टोल पड़ोस के लोग जुलमे भऽ जेतै। एहिना हमर माय तरखा कतऽ रहि जाइ छै। तऽ एना कऽ के फोन कऽ देने छलियै कि पहिने से रहो। आगे भैंसी के धोबै छलियै हम, बुझले? इएह सब कर, भैंसी पारी धोइत रहियै। आब की एतऽ करियै? जुलुम होय पर काम लागल। धाम नहि करबै तऽ हमर बाप जे छै टांग तोड़ि देतै। हैं? की भेल? तोरा अपना बाप के कते डर छौ से बुझी, ओहिना हमर चंडालनी माय के डर छै। आब की भऽ गेल? हमरा की कहि देलकौ? कैला नाराज होइ छै? हम जखन तोरा साथमे रहै छी तखन तऽ कमसँ ओ कम हम बुझै छी, ओ हम बुझै छी, लेकिन हालात एहन छी ने कि आब हमरा दुनूके ने कदम उठाबऽ पड़तै। देखी, तोरा रोजके रोज जहिया भेटै छौ तहिया तू सएह बात करै छै कि कमसँ कम प्यारो मोहब्बतके बात कयल कर। प्यारे मोहब्बत तऽ केली कि एते बड़का चीज अटकि गेलै। अटकि गेलै? तोहर बच्चा हमरा पेटमे छी, आइए हमरा, आइए हमरा पता चललै। कसम से कहै छी तोहर गिरी, हम बहुत परेशान छी तोहर लऽ के। चल न कतौ। के केना हमरा तऽ किछु समझे नहि आबैए। चल, बियाह करै छी। बियाह भेलाके बाद कोनो किछु नहि करतै। हमर माय जे चंडाली छै ओहो नहि किछु करतै, गे समाजो किछु नहि करतै। गे हमर तोहर बाप। तोहर बापो नहि किछु करतै। गे, हमर बाप जे छै बाढ़ि देतै। तू बुझै नहि छी कनिको बात। हैं, गाँववला सब बाढ़ि देतै। सुन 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 सुन, हमर बात सुन। की? अरे, ककरो कहलियै तऽ नहि ने? एखन तक तऽ ककरो नहि कहलियै। बस किछु दिन छुपा कऽ राख, बुझले? तकर बाद के जुगाड़ हम करै छी। एक हफ्ताके तऽ समय दे किछु हमरा। दिनमे हमर पेट निकलि जेतै। हमर माय कहै छै कि लड़का देखै छियौ तोरा लेल, सेहो बात छै ने। कहीं दोसर जगह बियाह कऽ देतै तऽ की करबै? ने तोरे प्यारके निशानी तोरा भेटतौ, ने हम भेटबौ। नहि गे, हम तोरा बिना नहि रहि सकै छियौ, बुझले? ने हमहूँ तोरा बिना नहि रहि। ई तऽ खुशीके बात छै। तू पहिले कहिता तऽ हम मिठाई लऽ कऽ अबितियौ। आइए हमरा पता चललै। ठीक छै, बोल। सुन, धोखा तऽ नहि देबै? केहन हम बात करै छै असमंजस तू? मे फँसि गेल छी, धोखा बार नहि बार दिए तो। तू एहन बात कैला करै छै? कानै कैला छै, बुझले? कानू नहि, एखन हम तोरा हँसी तू नहि तऽ हमरा केलियै। पहिले बतेबे नहि केलहे, नहि तऽ तोरा लेल किछु गिफ्ट लऽ कऽ अबितियौ, अपना बच्चो लेल किछु गिफ्ट लऽ कऽ अबितियै। एते प्रेम करै छी तू हमरा से? ए, आब केना इजहार करियौ? हम तऽ हनुमान जी छी ने जे अपन सीना चीर कऽ देखा दियौ। से हमरा बुझल यऽ। सुन। हँ। अखन जो घरे, बुझले? आ चेहरा पर कनिको जे छै मतलब आंसू नहि आँखिमे आबऽ दे, बुझले? आरामसँ खुश भऽ कऽ रह। आओर साँझमे भेटै छियौ, किछु गिफ्ट लऽ कऽ अबै छी, बुझले? हँ, साँझमे फाइनल कऽ दै छी। नहि हेतै तऽ दिल्ली बम्बई चलि जायब। आब नहि बात मानतै तऽ की करबै? माय बापके कहै छै किछु घुमा फिरा कऽ मानलकै तऽ ठीक छै, आ नहि तहन जे छै निकलि जायब रातिो राति दरभंगासँ गाड़ी पकड़ब, बस दिल्ली चलि जायब। बस तू चलि जो, चलि जो। कतऽ गेलै छौड़ी से नहि जाय। गे ललिया गे। जाइ छियै हमहूँ कनि खेती देख कतऽ गेलै गे ललिया? काकी। हँ बौआ। कतऽ जाइ छियै? कहलहुँ कि हमरा बेटीके देखली हन? बेटीके तऽ अभी नहि देखलहुँ छल, थोड़ी देर पहिले हम देखलहुँ छल। कतऽ छलै, कतऽ छलै बौआ? एहि खेतीमे जे गाछी नहि देखै छियै पुरबरिया टोल के बगलमे। गे माय तो गाछीमे की करे गेल? ओने हमरा कोनो गाछ वृक्ष यऽ हमर? हम ओहे जे मिललै तऽ हम कहलियै कि तोर तऽ गाछियो नहि हौ ने खेती हो, तऽ इधर कर। हँ, तऽ माय कैसा रहै? अकेले रहै कि आर छौड़ी आर रहै कि कोई कनिया मनिया रहै ओकरा संगे? कोइ नहि छलै ओकरा जोरे, अकेले छल। की माथामे भूसा कसा गेलै हन से कहै नहि छलै कि हम मायके खोज। हम कहलियै, "ए, अहाँके ई तोर माय इधर कथी करला?" जानै छै बौआ, तते नीक जे छै से रिश्ता हमर बहिन लगेलकै ने, एते सुन्दर लड़का छै आ से ई छौड़ी गाछी बिरछी लगै छै माथामे, की अहाँ भऽ तऽ हमरो गेलै? मम्मी के कहने कोन छलियै। मौगी सबके एकरा नजर लागि गेलै? अहूँके मायके कहलियै तऽ हाँ तऽ- कहलकै हँ, ये कनिया अहाँ तऽ लड़का लड़का छै। खोज खोजने है तऽ बोलेलक छल अहाँके हमर मम्मी। अहाँके मम्मी? हाँ। ठीक छै, तऽ हम साँझमे अयबै। अखन हम जाइ छी अपना बेटीके खोजै लए। की कहू, एतेक नीक नीक रिश्ता हम सब थोड़ी छै। देर पहले देखलो चला। कहलहुँ कि जे अगर भेटत नहि तऽ केहन छोड़ीके समझा देबै, हमर बेटी बियाहे करै लए नहि तैयार होइ छै। आब कहू, समय साल नीक नहि छै। हमरा जी उड़ैत रहैए। देखै छियै, ओ हर गाँवमे, ओहि गाँवमे छोड़ा छोड़ी उड़ि गेलै, ओहि गाँवमे उड़ि ई तऽ गेलै। हमहूँ वएह सुने। अरे ई तऽ आम बात हो गेलै। आब ओर्रा कहै छै जे कोइ लेके बेटीके जनमैने से नहि होइ छै, प्रतिपाल से होइ छै। जखन शादी विवाह कऽ कऽ चलि जेतै तखनी हमरा बुझियौ कलंकके मोटरी। हाँ, तऽ जब शादी कऽ देबै तऽ अहाँके टेंशन मुक्त हो जेबै। उएह बौआ, अगर भेटत नहि तऽ कनि अरे, समझेबै जे तू बियाह नहि किया करै छी। हमर किया बा हमरा से तऽ लड़ि रहलै अहाँके बेटी, क्यूंकि ओकरा से छोट छियै ने, तऽ कनि कहे कहै कि तू हमर गार्जियन, तू हमर गार्जियन। की कहियै हम? की कहबै बौआ, एगो हमरा तरफ से एगो बाते सुनि कऽ केहन कहबै छौड़ी ठीक के। है, हम कहि देबै। ई तऽ टेंशन दऽ देलकै हमरा। आब की करियै, नहि करियै, हमरा किछु समझमे नहि अबैया। भैया हो, एते हड़बड़मे कहाँ जाइ छ? रे, की कहियौ, इम्हर आ। की कहियौ? कथी भऽ गेलो? एते हड़बड़मे खाली जाइ छ। ककरो कहबही तऽ नहि ने? नहि कहबो हम, किया कहबै? आ अरे। तोरा तोहर बात हम केकरो कहै छियै? तोरा से कते लगाव है हमरा। भोलेनाथ के क्रिया छै, बुझले? अरे, तू केकरो क्रिया तऽ हम तोहर बात हम तऽ केकरो बतेबे नहि करबै। सुने ने, हमरा ललिया के जे छै ने चक्कर चलै छै, बुझले? ललिया? हँ, अरे झुलनी काकी नहि छै? अच्छा। एकरा बेटीसँ, बुझले? हम एक दोसरसँ प्रेम करै छी 6 महीनासँ आ हमर वला धिया पुता ओकरा पेटमे भऽ गेल छै। बाप रे, जुलुम के बात। अच्छा, मानतै ललिया के हम देखै छलियै गाछमे जाइत, तऽ ओहि लेल हम कहबो केलियै तऽ हमरा से झगड़ा कहे। सुने ने, आब बता तऽ, हमर माय बाप कखनो राजी हेतै? हमर माय बाप कखनो राजी हेतै? कोने राजी होतै? बाप रे, काटि देतो अगर आब ओकरा सुनतो। यदि तऽ कहबै, यदि से बच्चा गिरा ले, ठीक छै, तऽ अखने जे छै हमरा कच्चा चबा देतै। आ लल- हमहूँ कनि जे छै साइको वाला। झुलनी काकी केहन से चिन्है छु ने ओकरा, बाप तें रे। नहि कहलहुँ। तोरा ये गाँव से निकालबा देतो। ई तऽ हम समय ले लिअ, बुझलियै? हम जे छै ने किछु दिनके लेल जे छै बाहर चलि जाइ छियै, बुझलियै? आ नहि ओकरे लेके चलि जा ने। ओकरा केना अपनेबै रे? तू ओकरासँ बियाह कऽ ले ने, बुझलियै? एक के साथ एक फ्रीओ भऽ जेतौ, बुझलियै? दिमाग तोर खराब हो गेलो की? हाँ? अरे, हमर वाला धिया पुता माने छै तोर- कि पापा पापा तऽ तोरे कहतौ। अच्छा, वाह। माने कि भोग लगावा तू, जूठा प्रसादी हमरा तू खिएबा। वाह रे वाह, माने चल, तऽ तू नहि करबही बियाह? हम किया करबै हो? ठीक छै। हम नहि किया कर। करबै? नहि कर, हम निकलि माने जाइ छी। बदनामी के जोरे हमरा हमरा नहि सिखा, बुझलियै? अखन हमर माथा जे छै सनकलियै। हाँ, भऽ सकै छै तऽ गुस्सामे किछु माथा कहि किया देबो नहि हम। खराब हो तऽ कांदे केना एहन? हे, तऽ ककरो कहबी माजा- नहि रे, तोरा भोला बाबा के कसम देलुआ। हाँ, नहि कहबो, नहि कहबो मारे, बुझले? ई बात तऽ कहबो ना मारे। जो ना यार, तू हमरा कैला जे साथी करै जा छै। जा जा जा। एते समझा कऽ कहैत रहै छी आ ई छौड़ी बात नहि समझै छै। आँय, हरदम कहैत रहै छै कि की भेलै ललमुनिया, किया नहि बियाहके अथी होइ छै, कोन उपाय करौ? बात नहि समझैके। लो मार, की भेलौ गे दाइ? किया उल्टी भऽ लगलौ? कहैत रहबै कि खाना पीना खो टाइमसँ, से खैतै नहि। उदफायल भेल बोलतै चौरीवला गाछीमे, ओहि खोनवला गाछीमे। हँ, बेटी जाति भेलै, ककरो अङ्गनो घर जाइ तऽ से नहि, अङ्गना घर जेतै तऽ खाली गाछी बिरछी नहि गे माँ। बाधे बोने छिछियाल बोलतै। हमरा तऽ लगैया कोनो हवा पानी लागि गेलै। की भेलौ गे? केना मोन होइ छौ? माथ घुमै छौ केना दुनी, जीवो के आइया। जी ओखिया, कथी खेलियन? कतौ बोन आरमे बैर तेर आर तोड़ि कऽ खा लेलियन कथी? किछु नहि। तऽ ने तोरा खाना नीक लगै छौ, ने भूजा भारी। ओना कऽ काल्हि खुना ओहन एसवाम वाला ओना मिठाइ आनि कऽ देलियै तऽ ओहो लऽ कऽ उल्टी कऽ देलही। की भेलौ तोरा? किछु नहि, पेटमे दर्द होइए। पेटमे दर्द होइ छौ? चलबी डॉक्टर लगन? तऽ तोरा किया अनेरे जे छै से दर्द होइत रहै छौ? वएह खाना हम खाइ छियै, वएह खाना तोरा खुबै छियौ। एक तऽ तू तें ने शेर भऽ कऽ तू खयबो नहि कर। देखी देखी, भूलि जाइ छै। केना मोन होइ छौ कि केना कथी भऽ रहल छौ? तऽ कथी खैबही? किछो नहि, सब किछु महकैए हमरा। सब किछु महकैया? दाइ गे दाइ, ई लक्षण तऽ हमरा लगै छै जेना बाल बच्चा पेटमे रहै छै तेना करै छै। लेकिन ई कुमार लड़की जे ई बात बोलतै तऽ ई तऽ हमरा जी उड़ि रहल यऽ, जी घबरा रहल यऽ, जी घबरा रहल यऽ। बोलने। की कहियौ? किया तोरा जी घबराइ छौ आ किया उल्टी होइ छौ आ किया पेटमे दर्द होइ छौ आ सब चीज महकै किया छौ, से पहिले हमरा बता। बता। बेटी जे छै से मायके नहि बतेतै तऽ पड़ोसीके बतेतै। जल्दी बता नहि, ओहिना तऽ लोकके कान ठाढ़ कयने रहै छै जे आखिर क्या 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 ललमुनिया किया हरदम करै छै। करियौ ने। हाँ, बोल। बोल ने कूद पात की करै छ तू हमरा से हमरा कथी भऽ गेलौ तोरा पेट में मोन ठीक छौ कि नहि जल्दी बोल पेट में धिया पुता भऽ गेल माय गै माय तोरा पेट में धिया पुता भऽ गेलौ हम एगो से प्रेम करै छी वो हमरा से करै छी प्रेम के भूत जे छै से तोरा हम छोड़ा देबे ने जब बियाह करे ला कहलियो तऽ तू कहली अखन हम नहि करबे थोड़े दिन आ कोन टटीबा से तू जे छै से प्रेम करऽ लगला जे भूत सवार भऽ गेलो तोरा प्रेम के अपने गाम के छी अपना गाँव के के गे के छै अपना गाँव के अपना गाँव के जे छै से भाय बाप लगते आखिर छियै के नाव बता नाव बता तोरा तऽ हम चाप चढ़ा कऽ मारिए देबो आ ओकरो नर्सिंग जे छै से चीर कऽ जिंदा जे छै समझा ला नीक लोग छै ये हमरा अपनेते हो कहलकै हम तोरा से बियाह करबो हम आहा एनाही जे छै से मीठा मीठा बात कऽ कऽ छौड़ा सब जे छै छौड़ी सबके एनाही बर्बाद कऽ दै छै आ बस फेर साइड भऽ जाइ छै उ ओहिमे से नहि छै उ अलग छै आइयो भेट गेल छलियै तऽ कहलकै कि हम तोरा लऽ के बाहर तोरा जे छै से तोरा हम जनमै छी तू हमरा नहि जनमै छी हमरा से बेसी तू बुझै छी जे तू अपना जिंदगी के फैसला लेलकै के छी तकर नाव कह नाव कह उ बाबू साहब के भतीजा नहि छै विक्रम मैया गे मैया उ टटीबा तऽ एक नंबर के लफुआ छै कते के जे छै से छौरी मौगी के घर उजाड़ि कऽ राखि देलकै हन ए गे तू हमरा से पुछली तू हमरा एक और बज मोर एक कंठ दाबि कऽ हम मारि दो मारि दो एहन प्रेम बेटी करै के छी हमरा से। प्रेम करै छै प्रेम करै छै आँय तू फोन लगा फोन लगा पहिले फोन बंद बतबै छी फोन लगा जल्दी तखन से ओकरे लगबै छी भेंट केलियै तकरा बाद एक घंटा बाद से काकी लगबै है छी बंद हे काकी अहाँ जे शादी के शादी के लिए कहने छलै ना मम्मी के कोई शादी उदी नहीं होत की बजलियै की रहतै शादी एक बेर ना कहलू कि कोई शादी उदी नहीं होत की भऽ गेल अहाँके अहाँके माँ कुछ कहलखुन माय कुछ नहीं कहलकै अहाँके बेटी के केकरो से चक्कर छला पुछियो बौआ केकरो पर नहि चक्कर चलै छै ई बात अहाँ नहि बाजि सकै छी जे बजलहुँ से बजलहुँ नहि नहि अहाँ रिश्ता करै हमरा पूरा चीज मालूम चलि गेल है अहाँके भंडा फूटि गेल है मान सुनै छी पुछियो बेटी सुनै से छी एक कान से कए कान जा रहल छै आ बिरनी बांध जे छै से पूरा भऽ जेतै माने एहिमे तऽ हमर मारि माय देतौ। बदनाम होते ना शादी करा देते हमर माय बदनाम होते ना बौआ पुछियो ना के बेटी से अहाँके बहिने लागल केनाहु के बात करियो आब तऽ जे अरे भऽ हम गेलै केना शादी करवा देबै आगे जे बाद में जे पता चलते तऽ के बदनाम होते हमर माय ना कोई कुछ नहीं होता अब शादी उदी आब कैंसिल ठीक छै बौआ लेकिन एगो बात नहि जे छै से अहाँके माँ ओकरासँ लड़कासँ शादी करेतै तऽ चलतै आ खोल के बोल दो आब खोल के बोल दो पूछियो विक्रम भैया से फसल है पता चलि गेलै बौआ कहलकै ने हमर बेटी अखनी ई बेटियो हमरा कहै लागि आब नहि यऽ आब जेकरा पर जे आस हो ना ओ तऽ चलि गेलो चलि चलि गेलो गेलै। बाहर अब ये तऽ मिललो छले चलि गेलो बाहर के चलि गेलै जेकरा से प्यार करे छै जेकर बच्चा हो पागल तागल छै तू हाँ तऽ फोन लगा के आइए देख हम भेंट केलिए हाँ तऽ फोन लगा फोन लगा के देख ले ना हम तऽ सोचो बतबै छी तें ई छौरी हमरा कहै छै हम कहै छियै फोन लगा तऽ कहै छै एक बेर आओर कर ले आब एक नहि बेर आओर लागत try कर, फोन एक छोड़ा बेर आओर चलि try कर। गेल कखनो लगेने हमरा तऽ ई बेटी भऽ कऽ जनमलै कि बेटी भऽ कऽ अहाँके बेटी भऽ कहै कऽ छलहुँ ने जनमलै काकी कि बेटी के सम्हारू बेटी के सम्हारू गाछी में जा हर की दिन करिए बौआ हम तऽ देखै छियै गाय भैंस नहि लगलो पीछा फोन पीछा। लगलो बंद छै तऽ वएह कहलियौ कि आब धोखा दे के चलि गेलो आब आब खाय करैत रहिए प्यार मोन होइए कुकर्मी के जे कुट्टी कुट्टी काटि कऽ घर में तरहार अखुन के गाड़ि देते रहे तू जो बौआ तू चलि जो हम ठीक जाइ छी हम नहि रहब हम बाप रे एहन एहन लड़की के हम शादी करवाएब हमर माय के तऽ कोई नहि रहै दे जो बौआ जो सुनलिही तेहन ई छौड़ा छै फुचका जे कतेक लगन जे छै से बोलि देतै आब केना इज्जत बचतै हमरा से बहुत बड़का गलती भेल तू जे बजै छलियै नीक हमरे निकला बजै छलियै लेकिन हम भी बटकि गेल छलियै ठीक छै घर जो आ मौसीके जे छै से फोन करै छियै आ नहि हेतै तऽ धरफर्री कऽ कऽ जे छै से मंडिले आरमे बियाह करा दै छियै ओहि दिन सब तोरा कहियौ ने सुन ने आ ओहो कोइ कहि देलकै भनक लागि गेलै तऽ ओहो रिश्ता छुटि जेतै बियाह तऽ करा देबी लेकिन धिया पुताके की करब कते दिनके छौ 2 महीना। चल अखन कमे दिनके छै केनाहु कऽ जे छै से अखनी हम कतहु जेबै तोरा एकरा खसबै लए हर चीज करै लए तऽ ओतहु हॉस्पिटलमे पता चलि जेतै तऽ आओर हमरा जे छै से पुलिस दरोगा सब पकड़ि लेत जीव हत्या ओनाहु तऽ पाप छै जो घर कुकर्मी जो लेकिन घरके बाहर जे छै से आइ दिनसँ कदम नहि रखी हम कहै छियै कहियो केनाहु कऽ मौसीके हम बात करै छियौ आ तब अखनी हम